हम इएह कहऽ चाहबनि सब जनतावासीके आओर तमाम मीडिया बन्धुके कि बहुत नीक पहल छै। समर इंटरनेशनल फिल्म जे सुमित जी द्वारा सञ्चालित ई संस्था जे छै, ई अप्रोच केलथि हमरा जेकि भैया, हम एकटा एहिपर काज कऽ रहल छी महाकवि कालिदासके ऊपर, जेकि एखन बिल्कुले नहि आइ देखलियै 200 वर्षमे पुस्तक तऽ बहुत एलैए, लेकिन आइ डिजिटलके माध्यमसँ जे पूरा वर्ल्डमे हिनका केना लाओल जाय, हुनका केना देखायल जाय, तऽ एहिके लऽ कऽ एकटा डॉक्यूमेंट्री फिल्म बनबऽ चाहै छी। हम कहलियनि, अवश्य जरूर हेतै एहिमे सहयोग। एहिके लऽ कऽ ई बेनीपट्टी उच्चैठ भगवती, जेकि हुनकर स्थान छनि कालिदास जीके, तऽ एतहिसँ एकर शुरुआतके लेल एतऽ ई प्रोग्राम राखल गेलैए। जाहि हिसाबसँ मिथिलाके धरोहर धीरे धीरे बिसरि रहल छथिन सभ आदमी, मतलब एक तरहसँ पतन भऽ रहल छै, ओहिके लऽ कऽ की मिथिलावासीके सन्देश देबऽ चाहबै? हम इएह सन्देश देबनि, देखियौ, आइ देखियौ महाराष्ट्रमे की स्थिति छै। देखै छियै बिहारीके केना मारै छै, ओ अपन भाषाके लऽ कऽ कतेक एक्टिव छै। तऽ तेनाही हमरो सबके बनऽ पड़तै। मिथिलाञ्चल सबसँ जे मिथिलावासी छै, मिथिला भाषा छै, ई कतेक हजार वर्ष पुरान छै। महाराष्ट्र तऽ बादमे एलैए। तऽ ओ संस्कृतिके के करतै? हम अहाँ सब आगू नहि बढ़बै, युवा आगू नहि बढ़बै, तहन तऽ फेर अपन संस्कृतिके जे बचाकऽ नहि राखि सकै छी। तऽ एहिके लेल सबके मिलकऽ मिथिलावासीके आबऽ पड़तनि। हम इएह आह्वान करै छियनि पूरा मिथिलावासीसँ, अपन भाषाके पकड़ू, अपन साहित्यके पकड़ू। इएह जड़ि छी, एतहिसँ अहाँके विकास जे छै से सम्भव हैत। आओर अष्टम सूचीमे अटल बिहारी वाजपेयी द्वारा ऑलरेडी मैथिलीके दऽ देल गेल छै। तऽ एहिमे जते भी एग्जाम छै, I S, I P S रैंकके जे सिविल सर्विसेज छै सेवा, ओहो कयल जाइ छै। तऽ किया नहि एहिपर कयल जाय? बाहर बाहर यूपीके, एमपीके सब मैथिली भाषामे कतेक लोक सिविल सर्विसके परीक्षा उत्तीर्ण भेलथि हेँ, लेकिन अपन मिथिलामे बहुते कम लोक छै जे अपन भाषाके लऽ कऽ जे पढ़ि रहल छै। तऽ ओ इतिहास, भूगोल आर अलग अलग विषयपर करै छथि, तऽ सफलता एहिमे बहुत कम भेटै छनि। तऽ जे मिट्टीसँ अहाँ जन्म लेने छी, ओहिपर काज करबै, तऽ ओकरा जे छै से अपन भाषा संस्कृतिके ओ सेहो सुदृढ़ करबै आओर मिथिलाञ्चलके विकास पूरा विश्वके पटलपर जरूरसँ जरूर हेतै। ई डॉक्यूमेंट्री फिल्म जे बनि रहल छै, अहाँ मुख्य अतिथि आइ छलियै, ई मे अहाँके केना की मदद रहत? मदद रहतै जब फंडिंग कहलियै ने जे 50% फंडिंग हमर रहतै, बाँकी जे सहयोग छै, हम तऽ चाहबनि जे कि सब देथिन एहिमे। बाँकी 50% जे छै से एहिमे हमर सहयोग रहतै। एहि अपने के सहयोगसँ आओर बाँकी जे भी एहिमे सहयोग देलखिन हँ, हुनका सहयोगसँ जे एकटा कालिदास जे हमर सबके एगो धरोहर छलथि हँ, कवि छलथि हँ, हुनका जीवन्त राखल जा रहल छै। लेकिन अगर संस्कृतिके बात करी तऽ बिहार आ बिहारोमे मिथिला संस्कृति आओर कलाके जे छै से लेल प्रसिद्ध छै। लागैए जे मतलब नहि, ई जीवन्त राखैके लेल आओर लोकनिके एहिपर काज करबाके चाही। बहुत सारा एहन कवि छथिन, कला छै, जकरा उत्थान करबाक जरूरत छै। बिल्कुल बिल्कुल, बहुत सही प्रश्न अपने पुछलियै यऽ। आओर एहिमे हम अवश्य कहब जेकि मिथिलाञ्चलके जते भी जिला छै, एहिमे हरेक व्यक्तिके एहिमे संलिप्तता जरूर लेबऽ पड़तनि, एहिमे भाग जरूर लेबऽ पड़तनि, एहिमे इंट्रेस्ट लेबऽ पड़तनि, यदि मिथिलाके अपन संस्कृति आओर धरोहर बचेबाक छै। आओर बहुत विद्वान सब एलथि। कालिदास तऽ सर्वप्रथम छलखिन हेँ, ओकर बादो जे विद्वान भेलखिन हेँ, ओहो पर शोधके विषय छै। आओर ई शुरुआतके कदम छनि सिमर फिल्म इंटरनेशनल द्वारा। आओर हमरा विश्वास यऽ, आओर भी जतेक भी मिथिलाके विद्वान भेलखिन हेँ, जतेक भी सन्त कवि भेलखिन हेँ, ओहिपर जे छै से हुनका विश्व पटल अपनेके बताबी, जखन सिमर फिल्म्स इंटरनेशनल बम्बइसँ अपन मिथिला तरफ जे छै मुखातिब भेल, तऽ एकटा अपन मीडियामे स्टेटमेन्ट देलक जे सिमर फिल्म्स इंटरनेशनलके मिथिलाञ्चलके राजश्री प्रोडक्शन बनबैके जे छै चाह रखैत अछि। राजश्री प्रोडक्शन कहैके मतलब जे साफ सुथरा छवि छै। ओहि निमित्ते एतऽ देखलियै फिल्मके जे छै ओकर बजट बहुत जादा होइ छै आओर एतऽ फाइनेंसर आओर प्रोड्यूसरके जे छै ओहि रूपसँ लेवलपर नहि अबै छै सपोर्ट। चूँकि ओहि रूपसँ सिनेमो हॉल नहि छै, ओटीटी प्लेटफॉर्मसँ अहाँ रिटर्निंग आनि लेबै, सेहो सम्भव नहि भऽ पबै छै। तऽ एगो ऐतिहासिक रूपसँ जे कोनो धरोहर, कोनो विभूतिपर शोधपूर्ण काज, जाहिसँ कि हुनकर व्यक्तित्व, कृतित्व की छलनि, ओहि चीजसँ की हमरा लाभ भेट सकैए, ओहि चीजके जानैके उद्देश्यसँ एहन तरहके धरोहर, विभूतिपर सर्च करैत सिमर फिल्म्स इंटरनेशनल जे छै शोधपूर्ण डॉक्यूमेंट्री बनबैके निर्णय लेलक। जाहिमे कन्दर्पी घाटपर डॉक्युमेंट्री ऑलरेडी रिलीज अछि। अपने सब सर्च कऽ सकै छियै जे मिथिलामे युद्ध भेलै तकर साक्ष्यके प्रमाण दै छै। ओनाहिए मिथिलामे एकटा सन्त भेलखिन लक्ष्मीनाथ गोसाईं, जिनका पर चलू बाबाजीके धाम नामसँ मैथिली फीचर फिल्म निर्माण अछि, जाहिमे उदित नारायण, अनूप जलोटा, रंजना झा, विनोद कुमार एहन मतलब फेमस पर्सनैलिटी सब जे छै अपन स्वर देने छथिन। आधा लगभग शूटिंगो भऽ गेल छै, बहुत जल्दिए जे छै अपने सबके बीचमे आयत। ओनाहिए स्नेह लता एहन गीतकार भेलखिन जिनकर कहल जाइ छै जिनकर गीतके बिना मिथिलाके संस्कार सम्भव नहि छै, अधूरा नहि छै, अधूरा छै, सॉरी। तऽ ओहिपर जे छै डॉक्युमेंट्री बना। एखन आइ मुहूर्त भऽ रहल अछि महाकवि कालिदास पर, जे एकटा महामूर्ख ओ महापण्डित कोना बनैत छथिन। आइ ओहिमे अपने टाइटल देखबै, महाकवि कालिदास मिथिलासँ माटरा धरि। मिथिलामे एकटा बच्चा जन्म लै छथिन, ओ एकदम निम्न वर्गमे रहै छथिन, निम्न स्थानपर रहै छथिन, ओ केना महापण्डित बनै छथिन आओर माटरा जेकि श्रीलङ्काके एकटा शहर छै ओतऽ हिनकर जे छै शरीर जे अन्तिम त्याग होइ छै ओ कोना पहुँचै छै, ओकर पूरा हुनकर व्यक्तित्व आओर कृतित्वके देखाबैके ई डॉक्युमेंटेशन टोटल शोधपूर्ण जे छै करैके प्रयास भऽ रहल छै।